अहाँ सब जे हमरा सोशल मीडिया पर एते प्यार करै छी, आशीर्वाद दै छी, दुलार करै छी, सपोर्ट करै छी, एहि लेल बहुत बहुत धन्यवाद। लेकिन किछु लोक छथि कुत्ता बिलाइ, जिनका हमर नाम लेने बिना व्यूजे नहि हेतनि। मतलब हमरा पर एते ध्यान रखै छै जते अपन घर परिवार पर ध्यान नहि रहै छै। मतलब ई ध्यान नहि छै जे हमर घरमे की भऽ रहल अइ, हमर माय बाप परिवार केना रहैया, ओहिसँ नहि मतलब छै। लेकिन हमर ओ सब चीज ध्यान देत, फॉलो करै नहि करै ओकरा सबटा अपडेट छै, बुझलियै ने। ई सब भेल अहाँके एकदम शुद्ध हेटर, आ लेकिन एक्सेप्ट नहि करत, हमरे विरोध करत, हमरे नाम पर व्यूज लेत, लेकिन नहि एक्सेप्ट नहि करत। कहत उहूँ बौआ सब बुझै छौ, तू हमर नाम एहि लए लै छी जे तोहर व्यूज आबौ, नहि तऽ व्यूज अबै छौ 2000 4000। हे तू सब की कर बुझलियै, एकटा हमर मूर्ति लऽ ले, ओकरा पूजा कयल कर, हमरे नामसँ रोजी रोटी चलै छौ ने रे भिखमंगा सब, नहि तऽ किछो चलितौ रे चढ़ा मुँह जेकर सबके लागैत रहत चलि जायत विरोधे करै लए रे कुकुर कहींके। हमरा एते हँसी लागैत तोहर सबके वीडियो जगह तऽ हमरा देखा जाइए, लेकिन खुशियो होइए जे चल भाई हमर नाम पर व्यूज तऽ एलो, खूब नाम ले लेल कर, हमरा कोनो दिक्कत नहि है। हौ नहि तऽ रुद्राक्ष बना लिअ, माला जप यहाँ हमर नाम, खूब व्यूज एतौ, ओहि लए टेंशन नहि ले तू सब, छियौ हम, आशीर्वाद बनेने रहबो, कर कर आन व्यूज आन हमर नाम पर, कुकुर सब ला ला।